जाल घरमे तऽ कामे नहि छै ककरो। माल जाल खोलि कऽ चलि एलियै ओतऽ दए देलियै चरै लए बकरी एतऽ चरै छै आब मोबाइल चलबै छै भाँज चरै छै तब राखि दै छै ककरो बाइलमे चलि जेतै तऽ झगड़े करतै कहै छी जेबै आब मैसेज करै छी चल रस्तामे भेटतै तऽ आइ ओकरा आइ ओकरा नहि छोड़बै जेबे करबै बोलबै कोइ नहि ने छै देख लेतै गामके लोक तऽ ओकर टेंशने भए जेतै हम कहै छी के चिन्है हम तऽ चिन्है अहाँ यौ हँ आबऽ लगलियै तऽ कहै नहि छै आबै छै पछाड़िए से दऽ देतै यहाँ फोन करै छियै तऽ यहाँ सुनै छियै पहिले हमहूँ तऽ फोनेमे व्यस्त छलियै तऽ खाली चैट करै लए होइए आ फोन उठायल नहि होइए कथी कहै छियै कहू हम तऽ आयल छियै बकरी चरबै लए आयल छियै माल जाल चरबै लए अहाँ एहन कथी करै ओते छलियै दिनामे भेटलियै एहन बात बजै छै ने चलू ने मने ओना चलू हँ ओना कतऽ जेबै एते दिन भए गेलै प्रेम नहि करलक प्रेम करि देबै तऽ की भेल ए एते दिन भए गेलै सब ने मोबाइलमे तऽ गप होइते छै ने नहि हकीकतमे किछु आओर होइ छै नहि जायब अखन बुझलियै नहि, चलू। देखू हे एते माल जाल चरबै लेल छै बकरी बड़ी सब दूर छै से आयल की? छियै अहाँ खातिर हम गप करिते करिते एते दूर आयल बुझू ने कते दूर से एलेबै हम चलू से तऽ बुझलियै नहि, नहि, चलू। हमरो गाम के और लोग आयल छै ने नहीं नहीं चलू किछु नहीं तऽ गाम के लोग कथी कहतै हमे तुहे राजी तऽ दुनिया क्या करेगा बाजी कहते ने थोड़ी कतऽ चलि गेलै नहि खोज करतै हमर जब चलबै तऽ अहाँ क्यों न हो जाइए गप करि लेबै कोन गप छै से एहन चल चलू कनि बहुत दिन मिलियै ओ तऽ आब एते दूरा कते दूरा लए जेबै से कहू तऽ अखनो ओतऽसँ तऽ अखनो तोरा अहाँ कते हाथ दूरा चलि एलियै हाथ नहि भिड़ै दै छै बियाहके बादमे लै छै हमरा लाते मारबै अहाँ चलू चलू कोइ कोइ तक लए आब कते दूरा जेबै हम ओने से आबै छलियै ने हम एकटा ठाउँ देखने छी ओतऽ जाके ओना देखने छै ठाउँ तऽ। ओना तऽ आओर चौरी चाँचर पर छै ओना कोन ठाउँ चोरिये में देखने तऽ मजा छै कतऽ ए, ताकै चौरिये छियै मे गाम मजा घरमे छै। बहुरिया कन्हरिया आर सब रहै छै सबटा किच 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 करैत रहै। ओतऽ जेबै तऽ किच किच नहि ने हेतै आराम से बैठबै चल छै। चलू ने ओहि देखै देखै बहुते घिनायल छै इतने इतने लोग ओने देख ले चल इधर इएह दन जेबै चलो आब कते दूरा लए जेबै से कहू तऽ कोइ दोगमे जेबै आब देखबो करतै कोइ दूरा जेबै ई एखन बोलो दोनो माल जाल चलि जेतै ने माल बकरी चलि चलि जेतै जेतै घर तऽ ओल मम्मी मारबो माल चलि जेतै तऽ अपनो संतुष्टि ने हेतै चल बैठू तोरा आरके गै ओहि दोगमे की करै छै निकल ओइ निकल निकल बाहरा निकल बाहरा निकल बाहरा निकल दुनू टबा एहि झोंखोरामे तोरा आरके बुझि गेलियै की करै छलियै झोंखरामे नहि कछो करै छी बैठल छी झोंखरामे तोरा आरके बैठै छी आ ओने बैठै छै गामके लोक कहै छै अनंग मनंग तऽ कथी करबै गामके लोक तोरा आरके की करैत रहै छियै झोंखरामे जे तोरा गामके लोक देखै छौ तऽ मारै गप छौ करै छलियै कथी करै छलियै केहन गप करै छलियै देखलहुँ से गप करै छलियै ई झोंखरामे होइ छै गप तोरो आरके ई गलत काम करि रहल छी समाजके नजरमे ई सब गलत काम छै झोंखरा झोंखरीमे बियाह भेल छौ तोहर भेल छौ बियाह नहि तुम तो आइ झोंखरामे की करै छी कुमारमे झोंखरामे जाइ छी तोरो आरके जब इएह सब करैके छौ तऽ घर पर जाकऽ अपना मम्मी पापासँ पहिले बुझा ले बुझली दुनू टबाके बियाह कए देतौ तब ई सब करिहे एहि झोंखरामे करै लए आबै छी गन्दा काम गलती भए गेल भैया आइ दिन से नहि करबै हमरो के नहि बुझै छलियै नहि नहि बुझै करबै छलियै नहि कर अगिला बेर से तोरो ई काम करबे नहि करियो बुझली ओकरा बहुत इच्छा छौ शादी कए ले दुनू टबा तब जे मन हेतौ से करिहे बुझि गेलही हेतै ई सब गलत काम छै ने हेतै अपना मिथिला समाजके ई सब नहि छै संस्कार नहि बुझलियै भैया ताहि दुआरे आनन्द भेलै आइ जे छै नहि आब हेतै भए गेलै, आब नहि इहो गप अगर आइए हम कहि दै छी तू गप तऽ- सप करि लेतै कथी करै लेल रहल जे एकरासँ भेँट करियै चिन्है छै एकरा बकरी चरबै लए रहियै एकरा चिन्है छी कते दिनासँ एकरा चिन्है छी नहि बेसी दिन से चिन्है छै नहि लग चिन्है तब केना एकरा तू झोंखरामे मिलै चलि जो ले आब तोरो गलती कए देली ने हम तऽ नहिए ककरो कहबो लेकिन आइ दिनसँ ई काम नहि करियै सएह कहबो बुझली ने आइ दिन से जे ई काम करबी तब हम गाम में कहि देबो सबके, बुझली? नहि कहबै। नहि, किया हम जाइ छियै अकरो मम्मी पापाके हमही कहबै, इहो कहतै, हमहूँ अपन मम्मी पापाके ई कहबै। भेलो ने समझदारी के बात, ई छै मिथिला के संस्कार, बुझली? जोग में नहि कोनो काम करिह। रोड के झोंखरा में जे छै से इएह सबके।